नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबायब, ताकि जतेक भी हम वीडियो डालब अहाँ सबके नोटिफिकेशन भेट जायत। चलू आजुक वीडियो अछि एम ए फर्स्ट सेमेस्टर, पहिल सेमेस्टर भऽ गेल आओर अहाँके सब्जेक्ट भऽ गेल मैथिली आओर पेपरक नाम भऽ गेल आधारभूत भाषा सी सी एक। पेपर भऽ गेल सी सी एक आधारभूत भाषा आओर टॉपिक नाम भऽ गेल रघुवंश। एहिमे दुएटा टॉपिक अछि, एकटा रघुवंश भऽ गेल आओर एकटा पुरुष परीक्षा भऽ गेल, जाहिमे हम रघुवंश पर V V I objective question लौने छी। एकरा अहाँ सब पढ़िके जाउ, इएहमे से क्वेश्चन अहाँ सबके भेटत, एहिके अलावा कतहुसँ क्वेश्चन नहि रहत। तऽ देखियौ एतऽ अहाँके V V I objective question भऽ गेल। आओर चलू हम एतऽ क्वेश्चन पर आबि गेलहुँ। पहिल क्वेश्चन भऽ गेल, सकन्धक माता के थिकी? तऽ पार्वती। दोसर भऽ गेल, यमराजो किनका पर प्रहार करबामे समर्थ नहि? तऽ धेनु नंदनी पर। तेसर भऽ गेल, माया के द्वारा किनकर परीक्षा लेल गेल? तऽ राजा दिलीपक या राजा दिलीप के। चारिम भऽ गेल, राजा दिलीपक कुल गुरु के छलाह? तऽ महर्षि वशिष्ठ। पाँचम भऽ गेल, द्वितीय सर्ग मे दोसर कोन ऋषिक नाम आयल अछि? तऽ अत्रि। छठम भऽ गेल, अरुन्धती के छलीह? तऽ वशिष्ठक पत्नी। सातम भऽ गेल, नन्दिनी के माया रूपसँ की प्रकट भेल? तऽ सिंह। आठम भऽ गेल, राजा दिलीप के किनका शापसँ संतान नहि होइत छलनि? तऽ कामधेनु। नवम भऽ गेल, राजा दिलीप कतेक दिन धरि नन्दिनीक सेवामे रहल? तऽ 22 दिन। ओहिके बाद एतऽ देखियौ दसम भऽ गेल, राजा दिलीपके कतेक दिन पर नन्दिनीसँ वरदान भेटलनि? तऽ 22म दिनमे, 22म दिन भऽ जाइत। 11म भऽ गेल, राजा दिलीप किनका सौंपि आश्रम गेलाह? तऽ मंत्रीगणके। 12म भेल, राजा दिलीपके जंगल गेला पर ककर आगि मिझा गेल? तऽ वनक आगि। 13म भऽ गेल, नन्दिनी किनकर संतान छलीह? तऽ कामधेनुक। ओहिके बाद एतऽ देखियौ 14म भऽ गेल, गो सेवा व्रतमे किनका जल पीबाक बाद राजा दिलीप जल पीबैत छलाह? तऽ नन्दिनी। नन्दिनीके जे छै से नन्दिनी जखन जल पीबै छलै, जखन खाइ छलै, जखन चलै छलै, तऽ तखने राजा दिलीप सभटा काज करै छलै। अर्थात नन्दिनी पानि पीबै छलै तऽ राजा दिलीप पानि पियै छलै, नन्दिनी खाइ छलै तऽ राजा दिलीप खाइ छलै, नन्दिनी सुतै छलै तऽ राजा दिलीप सुतै छलै। ओहिके बाद एतऽ 15मा देखियौ, गो सेवा व्रतमे किनका बैसला पर राजा दिलीप बैसैत छलाह? तऽ नन्दिनी। 16म भऽ गेल, राजा दिलीप किनका सुतला पर सुतैत छलाह? तऽ नन्दिनी। 17म भऽ गेल, रानी सुदक्षिणा किनकर सब दिन पूजा आरती करैत छलाह? तऽ नन्दिनी। 18म भऽ गेल, रानी सुदक्षिणा किनकर प्रतीक्षामे ठाढ़ रहैत छलीह? तऽ नन्दिनी। ओहिके बाद 19म देखियौ, रघुवंश द्वितीय सर्गमे कतेक श्लोक अछि? तऽ 75 टा। 20म भऽ गेल, रघुवंशक लेखक के छथि? तऽ कालिदास। 21म भऽ गेल, राजा दिलीपक पत्नीक नाम लिखू। तऽ सुदक्षिणा। 22म भऽ गेल नन्दिनी के छली? तऽ महर्षि वशिष्ठक धेनु। 23म भऽ गेल कुमोदर ककर नाम छल? तऽ शिवजीके चाकर। चाकर मतलब नौकर होइ छै। 24म भऽ गेल कालिदासक कोनो नाटकक नाम लिखू। तऽ मालविकाग्निमित्र। 25म भऽ गेल नन्दिनी पर सिंहक आक्रमण कतेक दिनक बाद भेल? तऽ 22 दिन। 26म भऽ गेल नन्दिनीके मायक नाम लिखू। तऽ सुरभिक। 27म देखियौ कालिदास विरचित कोनो एक महाकाव्यक नाम लिखू। तऽ कुमार संभव। 28 देखियौ अष्टामूर्ति ककरा कहल गेल? तऽ शिवके। 29 भऽ गेल नन्दिनी कोन ऋषिके गाय छली? तऽ महर्षि वशिष्ठक। 30 भऽ गेल देवारू ककर नाम छलैक? तऽ गाछक। 31 देखियौ कालिदासक कोन कृति अहाँके पाठ्यक्रममे अछि? तऽ रघुवंश महाकाव्य। 32 भऽ गेल रघुवंश कोन भाषा साहित्यक महाकाव्य थिक? तऽ संस्कृत भाषा साहित्यक। 33 भऽ गेल रघुवंश महाकाव्यमे कतेक सर्ग अछि? तऽ 19टा। 34 भऽ गेल पयोधरी ककरा हेतु प्रयुक्त भेल अछि? तऽ नन्दिनी हेतु। आजुक वीडियो समाप्त भेल। एकर